पूजा अरेर हाट में आम लेबऽ लेल एलहुँ हेँ। देखियौ आम्रपाली के ई लेलहुँ हेँ। केना बेचलियै, केना देलहुँ हेँ, कनि जोर से बजियौ ने कैमरा में। कोन आम आम्रपालिए छै ने, अहाँ चिन्है छियै ने यौ? 3 किलो, 3 किलो एक सए में 3 किलो आम्रपाली आम, मिथिला के प्रसिद्ध आम आम्रपाली। बहुत सारा छै आम एहिमे। राम प्रसाद मिल जाए 200 रुपया, ओकरा 500 खुला देखियौ आम लऽ रहल छी। बगलमे 1.5 किलो दै छथिन 100 में। आम इहो सुगर आम छै, लास्ट सीजन छै। देखियौ 1.5 किलो दै छियै। ई कलकतिया आम छै, 1.5 किलो लास्ट टाइम छै। पहिले अहाँके यह आम जुलाई के लास्ट में 15-16 तारीख के बाद बंद भऽ जाइ छलैए। देखियौ अगस्त आबऽ वाला छै और आम के बाजार में सब आम लेबऽ लेल, सब आम लेबऽ लेल ग्राहक जुटि रहल छथि। की अहूँ आम लेबऽ लेल? आम लेबऽ लेल। जय मिथिला धाम। की कहऽ चाहै छियै मिथिलावासी के? हम इएह कहऽ चाहै छियनि जे अहाँके टिंकू बाबू जे जाहि प्रयासमे लागल छथि आ जे जतेक मेहनत ई कऽ रहल छथि, भगवती गरा जे हिनका खूब आशीर्वाद हिनका खूब हुए। ई बहुत मेहनत कऽ रहल छथि एहि चैनलके लेल, एहि समाजके लेल बहुत किछु जे छै से करऽ चाहै छथि। आत्मनिर्भर मिथिला, आत्मनिर्भर मिथिला। भैया इएह छै आत्मनिर्भर मिथिला। अपन रोजी रोटी मेहनत, मेहनत केनाइ कोनो बुराइ नहि छै, कोनो शरम नहि छै। चोरी बेईमानी केनाइ बुराइ छै, लेकिन मेहनत केनाइ कोनो बुराइ नहि छै। देखियौ ई अरेर के हाट छै, जाहिमे आम बाजार के अहाँके सीन हम दिखा रहल छी।